सुपौल के छातापुर प्रखंड में एकटा मुखिया के साथ बदतमीजी के लऽ कऽ मुखिया संग एकजुट भऽ कऽ बीडीओ के खिलाफ जमि कऽ नारेबाजी केलनि। सुपौल के छातापुर प्रखंड के बीडीओ अजित कुमार सिंह द्वारा मधुबनी पंचायत के मुखिया सीतानंद झा के साथ भेल दुर्व्यवहार के लऽ कऽ छातापुर प्रखंड के तमाम मुखिया और अन्य जनप्रतिनिधि संग गोलबंद भऽ कऽ जबरदस्त प्रदर्शन केलनि। पीड़ित मुखिया सीतानंद झा के आरोप अछि जे ओ वृद्धा पेंशन के लऽ कऽ प्रखंड कार्यालय पहुंचल छलाह और लोक सब के दुख दर्द वीडियो के सुनाबऽ लगलनि तऽ वीडियो अजित कुमार सिंह तैश में आबि कऽ हुनका साथ न सिर्फ बदसलूकी केलनि बल्कि भल्ला बुरा कहलनि और अभद्र भाषा के प्रयोग सेहो केलनि। सवेरे आए हम और सबको लाइन लगवा कर लगवा रहे थे कि बारी बारी से बात कीजिए। इतने में बीडीओ साहब निकले और हमको कहे कि आप नेतागिरी करते हैं, आप नौटंकी करते हैं, या अभद्र भाषा का प्रयोग किए। वो मधुबनी पंचायत के मुखिया सुनील बाबू के साथ प्रखंड विकास पदाधिकारी छातापुर के द्वारा अब अभद्र बर्ताव किया गया है। इस संबंध में हम लोग पूर्व में भी पंचायत समिति के बैठक में भी बीडीओ साहब को स्पष्ट रूप से बोले थे कि आप जनप्रतिनिधि के मान सम्मान के साथ खिलवाड़ नहीं कर सकते हैं, लेकिन ये बीडीओ अपने आप को सुपरमेसी साबित करते हुए किसी भी जनप्रतिनिधि के साथ अच्छा बर्ताव नहीं करता है। कोई भी समस्या के समाधान के लिए अगर कोई भी जनप्रतिनिधि यहाँ आता है तो ये अनसुनी करता है, सिर्फ लिख के कागज में रख लेता है, उस पर किसी भी प्रकार की कार्रवाई नहीं की जाती है। सुपौल के जिला मुख्यालय स्थित सदर बाजार में अतिक्रमण मुक्त अभियान चलाओल गेल। सुपौल के जिला मुख्यालय स्थित सदर बाजार के विभिन्न मार्ग में सड़क पर लगायल गेल अवैध दुकान सबके लऽ कऽ जिला प्रशासन काफी गंभीर भऽ चुकल अछि। एहिके लऽ कऽ सदर एसडीओ एकटा अभियान चलौलनि, जाहिमे बाजार के विभिन्न मार्ग के सड़क पर अवैध रूप से लगायल गेल दुकान सबके हटायल गेल। सड़क पर नाजायज रूप से लगायल गेल दुकान के कारण सड़क सिकुड़ल जा रहल अछि, जाहि कारण एहिठाम आए दिन दुर्घटना होइत अछि।